आइ हम आबि गेल छी सरिसब पाही अयाची मिश्रके डीह पर। ई जगह देखियौ कतेक बुरा हालमे छै ई जगह। ई देखलाके बाद बहुत अन्दरसँ बहुत ज्यादा कष्ट भऽ रहल यऽ कि पता नहि एतेक प्रसिद्ध आदमी, एतेक विद्वान आदमी जिनकर डीह मतलब पूरा ऑल इण्डियामे हिनका के नहि अयाची मिश्रके चिन्है छै, लेकिन तकर डीहके स्थिति देखियौ कतेक बुरा हाल छै। एकटा मन्दिर एहिठमा बनल छै, ओहिपर एल्बेस्टर लागल छै, महादेवके मन्दिर छै। एकर जस्ट बगलमे जे छै से एकटा आओर मन्दिर बनल छै, ओकरो वएह हाल छै। एहि पाछाँमे देखियौ एहिठमा जे छै से हुनकर स्मारक बनल छनि। एहि जगहपर ई जे जगह छै ई हुनकर स्मारक छै। स्मारकोके हाल बहुत ज्यादा बुरा छै, देखलासँ लागि रहल यऽ। आ चारू साइड कतहु बाउंड्री नहि, कतहु किछु नहि, चारू साइड ओपन, पूरा खुलल। गोरहा चिपड़ी इम्हर उम्हर जतेक भी छै टोटल चीज जे छै से कयल, लेकिन कोनो साफ सफाइ कोनो अथी नहि। पता नहि बिहार गवर्नमेंट एहिपर ध्यान किए नहि दऽ रहल छै। पर्यटन विभागके एहि चीजपर बिल्कुल ध्यान देबाक चाही। एहि जगहके जे छै से बिल्कुल जे छै से अथी करबाक चाही। आइ हमसभ आबि गेल छी अहाँके अयाची मिश्रके डीह पर। ई जे जगह देख रहल छियै, जे प्रतिमा देख रहल छियै, ई प्रसिद्ध अयाची मिश्रके प्रतिमा छै। आओर अहाँके नजदीकसँ देखाबै छी। इएह देखियौ, एखन तऽ गेट ताला लॉक छै। ई जे प्रतिमा देख रहल छियै इएह छियै माननीय भवनाथ मिश्र, प्रसिद्ध अयाची मिश्र। हिनकर नाम छलनि भवनाथ मिश्र, लेकिन बादमे अयाची मिश्रके नामसँ सेहो ई विख्यात भेलथि। नीचाँमे देखियौ एहिठमा जे छै आचार्य प्रसिद्ध भवनाथ मिश्र दुष्ट प्रहारी, बहुत तरहके एहिमे श्लोक त्लोक सब लिखल छै, जाहिमे हिनकर सबसँ फेमस श्लोक छलनि बालो हम जगतानंदा नमो बाला सरस्वती अपूर्णे पंचमे वर्षे वर्णने जगत्रियाम। एहि तरहके श्लोक अहाँ सब जरूर एक ने एक बेर सुनने हेबै। ई श्लोकके जे छै से ज्ञाता इएह छलथि अयाची मिश्र। लेकिन एतुक्का ई डीह पर अयलाके बाद एकटा चीज तऽ सबसँ ज्यादा एतऽ बेकार लागि रहल छै, एतेक प्रसिद्ध अयाची मिश्र जिनकर जे छै से वेद पूरा मिथिलामे, पूरा दुनिआमे, पूरा इण्डियामे जे छै से नाम छनि, हुनकर डीहके स्थिति अहाँ देख सकै छी केहन छै। पूरा जर्जर पड़ल, कतहु किछु नहि। बीचमे देखियौ एहिठमा एकटा जे छै से ट्रैक्टर लागल छै, थ्रेसर लागल छै, 3-4 टा दोकान, 5 टा 10 टा दोकान सब बनल छै, लेकिन पूरा जर्जर हालतमे। पता नहि एना ई एहिपर पर्यटन विभागके पता नहि किया नहि ध्यान जा रहल छै। लेकिन ई जे इहो जे अहाँके स्मारक बनल छै ओ अहाँके नीतीश मिश्र बनेने छथि। माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार जीके कर कमलों के द्वारा ई सम्पन्न भेल यऽ, देखियौ एहिठमा देल गेल छै। तऽ ई जगहके देखिए लेलियै, जगह बहुत ज्यादा बुरा हालमे छै। एकर जस्ट बगलमे देखियौ एकटा जे छै से अहाँके मन्दिर साईं बाबा टाइपके छै। एतऽ नीमके पेड़ छै। एहिठमा देखियौ साईं बाबाके एगो मन्दिर जकाँ बनल छै, लेकिन इहो एकरो स्थिति बहुत ज्यादा खराब जेना लगैए। कहियो ओहिठमा पूजा पाठ नहि होइ छै कि की पता नहि। बगल सबमे देखियौ एहिठमा अहाँके अथी बनल छै। एहि साइड पूरा चारू साइड ओपन, इहो साइड इम्हरो ओपन छै, चारू साइड ओपन छै। आ जस्ट एकर बगलमे एकटा आओर मन्दिर छै, शायद शिव महादेवके मन्दिर छै। आ ई मन्दिरके देखै छी पहिले कथीके मन्दिर छै। ई महादेवके मन्दिर छै। अन्दर चलू, चलै छी, देखाबै छी महादेव मन्दिर। सबसँ बाहरमे देखियौ, बाहरमे प्रतिमा बनल छनि, आधा मैयाके आधा बाबाके। एकर जस्ट एहि साइड अयाची मिश्रके पुत्र बाबा शंकर साक्षात बाबा बैद्यनाथ जन्मस्थल उत्थानके लेल कृत संकल्प श्री रघुवीर साफी। ई जे छै से रघुवीर साफी जीके अथी छै। अन्दरमे महादेवके प्रतिमा छनि। जय बाबा। अन्दर चलै छी आब। अन्दरमे देखियौ महादेवके एकटा प्रतिमा छै, जय प्रताप परमेश्वर। आ बगलमे किछु फोटो सब बनायल छै, जाहिमे अहाँके आधा मैया आधा भोलेनाथ छथि, दुनू साइड नाग देवता छथि। ई इएह ई जगह छै जे जगह पर अयाची मिश्रके जन्म भेल रहनि। एक्यूरेट जगह इएह छै। एहि अन्दरमे देखियौ फेर एहिठमा एकटा अथी टाइपके बनल छै, पता नहि होल छै दूटा, कथी छियै ई पता नहि। ई जे छै से वएह अन्दरमे ओ रूमेके अन्दरमे जे छै इम्हर देखियौ एकटा जे छै दान पात्र राखल यऽ। चारू साइडके सीन देखियौ, ई महादेवके मन्दिर छै। ई अयाची मिश्र बहुत ज्यादा फेमस छथि। हिनकर एगो कहानी छनि, जे कहानियो हम ई वीडियोमे बतायब अहाँके। इम्हर आबि कऽ देखियौ, ई मन्दिर छै, ई मन्दिरके अन्दरके सीन छै। आब एहिठमा हमसब बाहर निकलै छी। गेट छै। देखियौ, एहिठमा घंटी एकटा टांगल छै। बहुत छोट मंदिर छै, बहुत जर्जर हालत में छै। ई मंदिर के हाल बाहर से हम अहाँके देखाबै छी। देखियौ, इएह मंदिर छै। एकर जस्ट बगल में एकटा और मंदिर छै, पता नहि कोन मंदिर छै। इहो में कोनो प्रतिमा प्रतिमा नहि छै, चारिटा टाइल्स पर फोटो सब लागल छै। एहिठमा एगो टांगल छै, लाइट छै, ई सब छै। एकर जस्ट बगल में देखियौ की हाल छै, ई डीह के की हाल छै। देखियौ, सब पूरा टूटल फाटल। बगल में गोरहा सब जे छै से ग्रामीण सब शायद बना रहल छै। गोरहा सब सबटा सबटा राखल छै। ओहि साइड अहाँ किछु अथी सब छै। पूरा जर्जर हाल। पता नहि एकर के जिम्मेदार छथि ई सब चीज के। एहि गौआं सब पता नहि किया नहि ई चीज पर ध्यान दऽ रहल छै। एतेक विख्यात अथी छै आ तकरा जे छै से अहाँके ई हाल मे देखलाके बाद बहुत कष्ट भऽ रहल यऽ मोनमे जे अयाची मिश्रके डीहके की हाल ई सब कऽ के रखने छै। प्रतिमा छै अयाची मिश्रके छनि, ओहो पूरा ओपन छै। ऊपर टा मे खाली छाह के लेल देल गेल छै, बाकी चारू साइड ओपन छै। देख सकै छियै अहाँ सब, कतेक बुरा हाल छै ई जगह के। और एकटा चीज एहिमे और हमरा किछु समझमे नहि आबि रहल यऽ। जहाँ तक हमरा सबके पता यऽ, ई जगह अयाची मिश्रके सिर्फ 1.25 कट्ठा जगह छै, लेकिन ई देखलासँ लागि रहल यऽ ई जगह कमसँ कम 7-8 कट्ठा, 10 कट्ठाके छै। ओतऽ एगो दोकानदार सेहो छथि। अयाची मिश्र कालीके जय कोनो जनरल स्टोर छै, प्रदीप जनरल स्टोर। आब हुनकासँ जाइ छी हम, बात करै छी कि हुनका सबके की छनि नहि छनि। देखियौ, की सब हुनका सबके की छनि अथी। अयाची मिसरके डीहके जस्ट बगलमे जे छै से 10टा दोकान बनल छलैया, जाहिमे से जे छै से एगो दोकानदार छथि जे हमरा से सामनेमे छथि अखन। हुनकासँ हम किछु बातचीत करै छी, हिनकासँ पूछै छियनि ई जगहके एहन हाल किया छै। सबसँ पहिले तऽ हमरा हमर क्वेश्चन इएह रहत, ई जगहके एते बुरा हाल किया छै, हमरा से पहिले बताउ। प्रणाम, हम अहाँ सबके प्रणाम करै छी। और ये जगह पूरा ये देखै छै, ये बसवार हँ हँ एना पूरा ये जगह छलखिन। तब ये जगह पर सब लैट्रिन बाथरूम करै छलखिन पहले। यहाँ पर अयाची मिश्र रहै छलखिन। हूँ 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 अयाची मिश्र के पुत्र शंकर मिश्र, शंकर भगवान हूँ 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 जन्म लेने छलखिन। हँ हँ इनका अल्पायु मतलब जिनकर पत्नी के कोख से हँ हँ शंकर भगवान जी जन्म लेने छलखिन। तब मतलब वो सब फेर 10 वर्ष के बाद शंकर भगवान चलि गेलखिन, इनकर मम्मियो पापा सब चलि गेलखिन दुनिया से। हूँ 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 तब ये जगह पूरा खंडर भऽ गेल छलै, पूरा जंगल भऽ गेल छलै और साँप कीड़ा सब ये जगह पर रहै छलखिन। बहुत साँप सब रहै छलै। हम जब बच्चा छलियै तब हरदम ये जगह पर साँपे रहै छलै। हूँ हूँ चारि गो पाँच गो साँप देखतहुँ वो समय में, बच्चा में हम। तब ये जगह पर हमर पप्पा जी रघुवीर साफी, हँ हँ हमर पप्पा जी रघुवीर साफी ये जगह के पूरा अपनों से मेहनत करके और दू चारि गो लेबर सबके राखि के ये पूरा अतुका जंगल के साफ करबेलखिन। पूरा साफ सुथरा करबेलखिन और किनको से 1 रुपया नहीं मांगे हमर पप्पा जी। अपने ड्राइवर अच्छा या ओ जे साफी, कोन साफी कहलियै? श्री रघुवीर साफी। ओएह हुनके मंदिरो तऽ हुनके बनायल छै? हाँ, हमर पप्पे जी। अच्छा, अहाँके पप्पा हाँ। छथि। जैसे अयाची मिश्र किनको से 1 रुपया नहीं मांगे छलखिन। नहि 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 कतहु जाइ छलखिन तब एगो रुपया ककरो से नहि मांगै छलखिन। अपने एतऽ रहै छलखिन, कमाइ छल, अपने साग साग सब्जी सब उपजाबै छल, खाइ छलखिन। तब शंकर मतलब अयाची मिश्र के पत्नी के धिया पुता नहि होइ छलै, नहि होइ छलै। तब वो सुबह सुबह फूल तोड़े ला जाइ छलखिन ने अयाची मिश्र के पत्नी, तब मुसलमान सब या और औरत सब देख के कहै छलै, हम सुबह सुबह किनकर चेहरा देख लेलहुँ, इनका तऽ पुत्रे नहि होइ है। निपुत्र छै। हाँ, निपुत्र है। मतलब तब वो अयाची मिश्र के कहलखिन, देखियौ, हमरा एना एना बाजी जाइए, चलू एक बेर बाबा धाम घुमि के अबै छी, बाबा से मांगबै। अहाँ एते पूजा पाठ करै छी, मंगल महेश जी है बाजू में, मंगल महेश। हाँ, मंगल महेश ने अयाची मिश्र पूजा करै छलखिन आसन बिछा के, तऽ 5 हाथ ऊपर आबि जाइ छै। धरती से ऊपर 5 हाथ उठि जाइ छलखिन। मन्दिर आ कतऽ छै? हैया बाजुए मे ये। हाँ, बाजुए मे ये। मन्दिर हम हाँ, तब उठि जाइ छलखिन तऽ कहलकै, चलू एक बेर बाबा धाम, बाबा से मांगब, बाबा के दै के हथिन तब दऽ देत, कलंको मिट जायत हमर। तब गेलखिन वो बाबा धाम। बाबा धाम गेलखिन तब भोला बाबा दूसरा रूप में अयाची मिश्र से पूछलखिन, अहाँ एते पूजा पाठ करै छी और अहाँ आयल छी बाबा धाम, की मांगे ला आयल छी, कहू। तऽ कहलकै, हम हमरा एगो पुत्र या पुत्री चाही। हमरा बाँझ कहैया हमर पत्नीके एना एना। तब बाबा कहलकै अहाँके मतलब नसीबमे नहि यऽ लिखल, अहाँके मतलब पुत्र यहे ने, मगर तैयो अहाँ एते पूजा पाठ करने छी आर अहाँ आयल छी पैदल हमरा नन, चलू हम बाबाके कहबै अहाँके जरूर पुत्र हैत, मगर फेर चलि जायत। तऽ कहलकै ठीक है। हाँ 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 हाँ। तब 5 कि 10 12 वर्ष में बाबा यहाँ से गायब भऽ गेलखिन महादेव जे बालक भेल छलै। तऽ फेर जब जन्म लेने छलखिन ने तऽ यही चमैन माता आयल छलखिन ये जगह पर। अच्छा, हाँ, यही चमैन माता ये। देखियौ, ई जे प्रतिमा देख रहल छियै। हाँ, ये प्रतिमा ये चमैन माता आयल छलखिन जब महादेव भोला बाबा के मम्मी के पेट में दर्द उठल छलखिन तऽ ये चमैन माता ये जगह पर आयल छलखिन। जब बाबा धाम से आबि आबि गेलखिन तब तुरंत 2-4 दिन में कोक भरि गेलखिन अयाची मिश्र के पत्नी के। तब चमैन आयल छलखिन तऽ चमैन के दै ला अयाची मिश्र के पास या उनका पत्नी के पास एको गो रुपया नहीं छलै। जे डिलीवरी जे भेलै तऽ ओ दै के लेल हुनका पास पैसा नहीं छलै। पैसा नहीं छलै कि हम इनका एको 2 रुपया दू, तब इनका पास नहीं छलै। तब मगर ये अयाची मिश्र के पत्नी कहलखिन कि हमर बेटा के जे फर्स्ट कमाई हैत से हम अहें के देब। ओहि दिन नहीं देलखिन पैसा? एक दिन नहीं देलखिन, मगर कहलखिन हमर बेटा के जे फर्स्ट कमाई हैत से हम अहें के देब। तब फेर दरभंगा के महाराज आयल छलखिन अपन सरसोपाही गाँव में, उनकर ससुराल अते है। दरभंगा महाराज? हाँ, दरभंगा महाराज के ससुराल है या ये रजग्राम में है। उनका, रजग्राम। हाँ, उनकर भाई दरभंगा महाराज के भाई एगो राजो नगर में रहैया, हवेली बहुत हवेली बड़का है, बहुत। हाथी वाला, हम सब गेल छलहुँ, देखने छलहुँ। और अपने दरभंगा में रहै छलखिन दरभंगा महाराज। तऽ बालक के देखल के 10 गो बच्चा ओतऽ खेले जाइ छलै और 5 साल के महादेवो छलखिन बालक के रूप बालक में। रूप में खेलाइ छलखिन। हाँ, खेलाइ छलखिन। तब इनका राजा के चेहरा पड़ले ना वो बालक पर, तब तेजस्वी बालक लगले। इनका देखे के राजा के मन में कुछ ख्याल उठ गेले, तब बालक के बजेलखिन, तब पूछलखिन नाम, तब कहलके जगदानंदन सरस्वती। एते बालो बड़का, हम जगदानंदा नमो बाला सरस्वती। अपूर्णे पंचमे वर्षे वर्णने वर्णते वर्ण एहने सन किछु। हाँ, तो बहुत बड़का मंत्र कहलखिन। तब राजा खुश भऽ गेलै, तब गोदी में उठा लेलखिन और एकरा लऽ गेलै दरभंगा महाराज, दरभंगा लऽ गेलै हाथी पर बैठा के, हाथी पर लऽ गेलै। तऽ एतऽ राजा 3 गो सवाल पूछलखिन सभा में बैठा के, बहुते आदमी सब छलै। राजा 3 गो सवाल पूछलखिन ये 5 साल के बाद बालक से, वो तीनों सवाल के जवाब तुरंत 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 दऽ देलखिन। दऽ देलकै तऽ इनका ये सोना हीरा मोती के रूम में खंडर में भेजलखिन, कहलकै अहाँके जते लै के यऽ अहाँ लऽ सकै छी। तब कहावत है ना, भोला बाबा कभी कखनो लै नहीं है, मगर एक दिन किया ललकै भोला बाबा, किया से इनकर माँ कहने छलै कि हमर बेटा के फर्स्ट कमाई हम अहें के देब। ओ चमैन के हाँ, फर्स्ट। चमैन के देब। तब बाल बच्चे में कहने छलै, तऽ इएह दुआरे भोला बाबा एतऽ से सोना चांदी हीरा मोती सब लऽ के एलखिन पोटरी में, राजा एतऽ छोड़लखिन। मगर अयाची मिश्र कहलकै अहाँ ये अब हमर घर से अहाँ दूरे रहू, आइ तक हम ककरो से एगो रुपया लेलहुँ नहि, अहाँ हमर पुत्र भऽ के अहाँ कहाँ राजा से ये सब लऽ के आबि गेलहुँ, राजा के पास थोड़ी मतलब अच्छा कमाई रहे है, इधर उधर इधर उधर के माल ताल रहे, अहाँ किया लऽ के आबि गेलहुँ, ये पाप के धन है, हमरा ये नहीं चाही। तब फेर इनका पत्नी के याद एलै, हम तऽ कहने छलियै चमैन माता के कि हमर बेटा के फर्स्ट कमाई हम अहें के देब। तब फेर जते सोना चांदी हीरा मोती आनने छलै तऽ चमैन के बजायल गेलै, ये चमैन टोल है, 2 मिनट के रास्ता या एते बाजू में है, तऽ चमैन के बजेलखिन, तऽ चमैन एलै, तऽ चमैन के पूरा सोना चांदी हीरा मोती दऽ देलकै। दऽ देलकै तब फेर चमैन कहे कि हमरा तऽ पतियो नहीं है और बालो बच्चा नहीं है, हमरा ये दऽ देब, हमरा डाकू आयत चक्कू मारि देत, गोलिये मारि देत, पूरा सामान लऽ जायत, हमर नाम से अहाँ एगो चमैन डाबर खुनि दियौ, बड़का तालाब एगो पोखरि, बड़का तालाब, चमैनिया पोखरि नाम से जे एतऽ हाँ, प्रख्यात छै। हाँ, जेलो टोली में है चमैन डाबर, अते बाजुए में ये। इन चमैन के घरो इधरे बाजू में ये, चमैन डाबरो बाजुए में ये। तब चमैन डाबर खुनायल गेलै और जे बचले संपत्ति एकर से इएह में वो डालि देलखिन। पोखरि में? पोखरे में डाललकै। अच्छा। पोखरे में सोना चांदी हीरा मोती सब पोखरि में फेंक देलकै। दूगो तालाब है, मतलब इनार है ये पोखरि में। अच्छा, ओहिमे फेंक। हाँ, फेंक फेंक देलकै तालाबे से। पोखरि बनलै, बड़का पोखरि है। तब सब सामान इएह में दऽ देलकै। ई के बाद ये जगह के सब चलि गेलखिन। तऽ हमर पप्पा ये जगह के पूरा साफ करलकै। सब एतऽ लैट्रिन बाथरूम करे ला अबै छलै ये जगह पर। पूरा जंगल छलै ये जगह। तऽ हमर पप्पा रघुवीर साफी जी ये, वो ये जगह के अपने हाथ से गू तू काटि कुटि के कोदारी से फेंकलक। फेर दू चारि गो लेबरो के रखलक, सबके पैसा देलक। और ये जे मंदिर ये, ये मंदिर हमर पप्पा जी बनेलक। और ये जे 10 गो सेटर देखै छियै अहाँ, वो 10 गो सेटर बाजार में बने वाला छलै। जे बात है, तब कहलखिन, बाजार में नहि बनाबे देलखिन। कोई कोई बड़ा बड़ा आदमी सब है, नहि बनाबे देलखिन। तब एतऽ गोविंद पाठक जी ये, ये घर है गोविंद पाठक जी के। तब वो सब और दू तीन गो आदमी के सपोर्ट छलै। कहलकै, चलू हम अहाँके जगह बताबै छी, महादेवे स्थानन बना दियौ। हते तऽ एते भाड़ा पर रूम लगते, मगर एतऽ तऽ रूम बना देलकै, मगर सब रूम में है ना, सब में देखबै अहाँ भूसा, गोहरा, चिपरी, लकड़ी, बुझै छियै? गोहरा, चिपरी, लकड़ी, भूसा तूसा यही सब रखाए है, मगर रूम के अच्छा से काम काज नहि भऽ रहल है। हमहूँ लॉकडाउन आयल तब हमर दोकान बाजार में छल, पानी टंकी के पास, सरसों में। तऽ हम सोच, हमर पापाजी कहलकै, आब लॉकडाउन में बाजार में बंद यऽ बेटा, तब महादेवे स्थान में सेटर बनल है, इएह में दोकान करू और मंदिरो के धो धा करू, साफ सुथरा राखू जगह के। तब हम अपन दोकान खोललहुँ, एहिमे भगवान सब बनेलहुँ, दोकान खोललहुँ, मंदिर धोइ छी, रहै छी अपन। अच्छा, एगो चीज हम और पूछऽ चाहब। हमरा हमरा जहाँ तक पता यऽ जे अयाची मिश्र के डीह मात्र 1.25 कट्ठा में छलनि। हम्म हम्म लेकिन एतऽ देख रहल छी लगभग 10 कट्ठा जमीन छै, तऽ बस तऽ ओ ओ जमीन सब ककर छियै ई सब? ये सब या गोविंद फेर केओ डोनेट, गोविंद गौवा सब डोनेट कऽ कऽ एहिठमा ओ अपन जमीन दऽ देलखिन, की छै एकर? हाँ, देनहो है। किछु जमीन हाँ। गौवो सबके छै? हाँ, गोविंद पाठक के पप्पा है। कते जमीन ओहो देने है महादेव के। एकरो सबके पेपर है। कागज। बनल कागज है सब। हमर पापा जी के पास कागज ये। ये जितने जगह है, सबके कागज, नक्शा सब हमर पापा जी ने ये, रघुवीर साफी जी ने। ई रघुवीर साफी के लड़का छथिन। ई वएह रघुवीर साफी छथि जे ई बगल में अयाची मिसर के जे मंदिर छै या जे भी महादेव मंदिर छै, ओ सब मंदिर के निस्वार्थ बनबेलथि, प्लस एतुका साफ सफाई अयाची मिसर जी सबके देहांत के बाद, गुजर गेला के बाद पूरा ई जंगल भऽ गेल रहै, जे ई एखन ई बतेबे केलथि हँ। हाँ। ओ जंगल के साफ सुफ कऽ कऽ ई सब जे छै से सबटा बनेलखिन। एहिठमा फ्री में बच्चा सबके सेहो पढ़ायल जा रहल छै। ई हिनकर दोकान छनि, किछु किछु रखने छथि दोकान मे अपन गुजारा करे के लेल। और सबसे मेन चीज, ई प्रतिमा जे देखलियै यऽ, ई वएह चमैन के प्रतिमा छियै जे महादेव के जन्म के समय में जे छै से छलखिन हँ माँ बनि कऽ। ठीक छै? तऽ ई जे छै, ई प्रतिमा के अहाँ गौर से देख लियौ। ई प्रतिमा बहुत इम्पोर्टेंट छै ई गाँव के लेल। हिनका जे छै, हिनकर बहुत बड़का योगदान छै एहि दुआरे शांत शांत जे अहाँके हिनके हिनके अथी से एगो बगल में जखन हिनका पैसा भेलनि, ओ बच्चा के जन्म के बाद ओकर कहबै कमाइ तऽ। भेलै, तकर बाद ओ बगल में जे छै से अहाँके पोखरि खुनबेलखिन जे सब मालूम निस्वार्थ यऽ गाँव से वाला के कहबै। लेल। आउ। जे गाँव वाला ओहिमे पानि पीबै, एतऽ ओहि खड़ा समय नहाय इधर सोनाय। देखियौ। ई इएह छथिन। हिनका से गप कऽ कऽ आइ हमरा बहुत सुन्दर लागल। आगे। और एकटा चीज और, ई पर्यटन विभाग के किया नहि कहि के एकरा सबके बाउंड्री ताउंड्री करवा के चारू साइड काज सब किया नहि शुरू करबाबै छी? यौ यौ। हम देखियौ, एतऽ नीतीशो कुमार जी आयल छलखिन। हाँ, ई नीतीश तब- कुमार उद्घाटन हाँ, केने छथिन हाँ, ओ नीतीश प्रतिमा। कुमार जी आयल छलखिन। तऽ ओतुका नेता सब ऐसा है, की कहू हम, कि मुखिया या कोई रहे, महादेव के मंदिर के पूरा पर्दा लगा देने छै। महादेव मंदिर दिखबे नहि करै छलै। ओकरा किया हटा से एहि पर देने। हमर पापा जी के नाम है। महावीर साफी लिखल छै तें। श्री रघुवीर साफी रघुवीर लिखल साफी, है। रघुवीर तऽ साफी। हम सब तऽ छोट जाति के छी, धोबी, जे धोबी, बात धोबी, है। हाँ। तऽ वो सब सोचे हम सब बड़का आदमी छी, तऽ हमर नाम होय के चाही। ये जगह पर पूरा जंगल भेल छलै। वो दिन हमर पप्पा साफ सुथरा करलकै और मंदिर बनलै। एके बाद ने नीतीश कुमार या कोई फंड तंड दलके, तब ये अयाची मिश्र के मूर्ति बनायल गेलै। मंदिर बनेलखिन। तब नीतीश कुमार जी आयल छलखिन एतऽ और मंदिर के झाँपि देने छलै। और एतऽ मंदिर, जतऽ स्वयं बाबा भोलेनाथ जन्म लेने है, एतऽ मंदिर नहि है बनल। मगर मंदिर के झाँपि देलकै कि सरकार के मालूम नहीं पड़े और एते रुपया देलकै ने, एते रुपया देलकै जे हाई स्कूल पर देखे छी 3 तल्ला 5 तल्ला मंदिर, एते नीतीश कुमार जी आयल छलखिन, तब रुपया मुखिया जी के घोषित करलखिन, तब ये मतलब 5 माला के कॉलेज बनले हाई स्कूल के पास, अहाँ देखबै। मगर एतऽ मंदिर के झाँपि दे, एतऽ नहि बनी दे मंदिर तंदिल, जतऽ स्वयं बाबा भोलेनाथ जन्म लेने एतऽ मंदिर नहि बनाबे है कोई, मगर हमर पप्पा जी या रघुवीर साथी जी एते कनि मनि बनेने। अच्छा, ई एतऽ जे महादेव के जे मंदिर छनि जस्ट बगल में, हाँ। जे देखल लेलहुँ अहाँ। हाँ। ओ उएह ठमा हुनकर जन्म भेल छलनि ने? हाँ, हाँ, घर घर है। घर वएह छियै, हाँ। जी, हुनकर वएह छियै। हाँ, हाँ, और ई के पीछे में जते जगह देखी छै बाड़ी ताड़ी, सब स्कूल छलै, बहुते बड़का स्कूल छलै ओतऽ। ओहिठमा स्कूल रहै? बहुत बड़ा स्कूल, पुराना स्कूल, बोर्डो है एतऽ देखियौ। स्कूल टूटि गेलै? स्कूल सब तऽ पूरा टूटि गेलै, वही स्कूल। हाँ। और सब ईंटो गायब भऽ गेलै, ईंटो गायब कर दी जाए ना, की कहू। चलू ठीक छै, अहाँ से गप कऽ के हमरा बहुत सुंदर लगल। अहाँ से एकटा और रिक्वेस्ट करब जे अहाँ जे छै पर्यटन विभाग के लेटर दियौ, बुझलियै? आ ई जगह के जे जंगल झाड़ अखनो बहुत एतऽ बड़का बड़का यज्ञ भेल, नहि भेल ई बुआ जी, 108 गो यज्ञ ये कुंभ होए। 108 कुंडीय यज्ञ हाँ, भेल। ये सब जुड़ल है, पूरा गांव वाला के खियलके पियलके। एतऽ साल में एक बेर बहुत बड़ा यज्ञ होइया, और शिवरात्रि हमर पापा हर साल करैया एतऽ। 10,000 20,000 25,000 खर्चा करके हमर पापा हर साल करैया शिवरात्रि पूजा। एहि बगल में जे मंदिर छै, ओ कोन वो जगह? मंगल महेश जी है, जे अयाची मिश्र शंकर भगवान के पितेजी पूजा करै छै। अच्छा, अयाची मिश्र जी। हाँ, रेगुलर हाँ। पूरा एतऽ पूजा करै छै। सारा वाला है, मतलब सारा टाइप के। हाँ, सारा टाइप के वही है मंगल महेश। बगले में छै। हाँ, हाँ, मिट्टी वाला। ई जे छै ने, तऽ मंगल महेश जे छथिन से अहाँके अपना मिथिला मे छै ने, अपना मिथिले मे माटि महादेव के पूजा होइ छै। तऽ ओ डेली पूजा करै छलखिन। ब्राह्मण के तऽ कर्म छै पूजा केनाइ। एक दिन पंडिताइन जे छै से किछु मानि लिअ नहि बनलै कोनो अड़चन से, जे महादेव माटि के नहि बनलै, तऽ पंडीजी के तऽ मानि लिअ डेली के आदत रहै पूजा केनाइ, तऽ नहि जे बनेलखिन, बुझलियै? तऽ ओ की केलखिन तऽ अपना नहिये हरेक देवता के स्मरण मंत्र होइ छै, महादेव के अलग छनि, विष्णु के अलग छनि, सबके अलग अलग होइ छै। तऽ ओ स्मरण केलखिन आ ओ जे छै प्राण प्रतिष्ठा कऽ देलखिन, तऽ आप रूपी महादेव के लिंग आबि गेलै, बुझि गेलियै? डेली ओ पूजा करथिन आ ओ जखन विसर्जन भेलै ओ लिंग माटि मे समा जाय। तऽ वएह मंगल महेश छथिन। ओहो में महेश के मंगल महेश विश्व में वर्ल्ड में से ई सरसो पाही अजाची नगर में अजाची धाम कहियो या सरसो पाही गाम कहियो, ताहिमे विराजमान छथिन। और स्वयं महादेव बाबा वैद्यनाथ से अयाची मिश्र के पुत्र बनि कऽ जे छै एहि धरती पर में जन्म लेलखिन। आब एकरा लोक सब डाकू नगर बना देलकै हन, जखन कि अजाची नगर छै, ओकरा बनेला से डाकू नगर नहि हेतै, एकरा लोक अजाचिये नगर कहतै। कहै छै माँ सिद्धेश्वरी विराजमान छथिन, ओहन प्रचंड पंडित से जन्म नहि लेत। एगो कर्मे छै जे आदमी के महान प्रधान बेईमान शैतान भगवान तक बना सकैया, की बुझलियै? जतऽ कर्म छै ओहिठाम पूजा छै, ओहिठाम धर्म छै, ओहिठाम पाठ छै। इसीलिए कर्म ही पूजा है, जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान। और ये है गीता का ज्ञान। आब अहाँ हमरा कनि ओ मंदिर देखा दिअ, एतै छै ने, बगलेमे छै? बगले में छै। बंद करू ने, टिप दियौ ने ओकरा, टिप देलियै, टिप दियौ, बंद करू। हाँ, वीडियो रिकॉर्डिंग बंद करू। यौ भोला, क्या गो सटलियै यौ? भऽ गेल ने दूटा फोटो खिचलहुँ। बिहार में शिक्षक विभाग में बुझलियै, हम घास नहि खाइ छी। आब देखियौ, इएह मंदिर छै। ई कोन मैया छथिन? ये मंगल महेश। मंगल महेश छथिन, महादेव। महादेव छथिन। हाँ, सही। देखियौ, इएह मंदिर छै, मंगल महेश के मंदिर छै, जिनका अयाची मिसर के पितेजी डेली एतऽ पूजा करै छलखिन। प्राण प्रतिष्ठो हुनके केलहा छनि एतऽ। जे कहानी सुनबे के लिए जे एक बेर जे छै से मिट्टी के जे महादेव बनै छथिन ओ नहि बनि पेलखिन, कोनो कारण से नहि बनि पेलै, तऽ एतऽ जे छै से ओ स्मरण कहियौ केलखिन अहाँ, बाबा अहाँ के, कहियौ। तो आप रूपी जे छै अहाँ कहियौ। से अहाँके एहिठमा शिवलिंग माटि के बनि गेलै। अहाँ कहियौ, वएह अयाची ई जगह मिश्र जे छै से पूजा। ओ बहुत इम्पोर्टेंट जगह छै, जतऽ खुद अयाची मिश्र के पितेजी एतऽ पूजा करै छलखिन। अयाची मिश्र। ई अयाची मिश्र कहै हाँ, छलखिन। हाँ। अयाची मिश्र खुद करै छलखिन। ई जगह देखियौ, बाकी अहाँके चारू साइड देखेबे केलहुँ। जे एतुका स्थिति कनि जर्जर छै। सुनाइ मे इहो आयल जे एतऽ स्कूल चलै छलै। हम तऽ इएह कहबै गवर्नमेंट सँ जे ई एकरा जे छै पर्यटन स्थल मे एहि जगह पर ध्यान देबाक चाही, बिल्कुल बिल्कुल। एतुका स्थानीय लोक के, स्थानीय नेता के, हम्म, और एहि जगह के विकास हेबाक चाही। हम्म, हम्म, बुझलियै? कहै छै बालो हम जगतानंद जय माता नमे वाला सरस्वती अपूर्ण ने पंचमे वर्षे वर्णयाम जगत्रियम। हम्म, तऽ सरस्वती से पैघ नहि किछु छै। हम्म, और गुरुकुल एतऽ छलै हन, ओहि गुरुकुल पर ध्यान देबाक चाही और एहि ग्राम के जे विकास होय, एगो शिक्षे छी, हम्म, ज्ञाने छी जे हमरा सबके पहचान हैत और कोनो संकट से जे छै से हम सब मुकाबला कऽ सकै छी ओ ज्ञाने के बल पर मे। और हमरा ई क्षेत्र के या हमरा देश के से विकास अगर किछु कऽ सकैया तऽ ओ ज्ञान छियै। बिल्कुल। तऽ हमरा इएह जे छै शिक्षा विभाग सँ, ई जे छै बिहार सरकार सँ, भारत सरकार सँ इएह रिक्वेस्ट अछि जे एहि जगह के विकास कयल जाय हम्म, हम्म, और एहि सरिसब पाही के धरती के फेर से जे छै पूरा वर्ल्ड स्तरीय जे छै एहि नाम के विकसित नाम है, ओ इतिहास छै। और आइयो इतिहास कहि रहल छै जे एहि पृथ्वी पर में जे बुड़बक बेटा रहे सेहो कलेक्टर बनले। हम्म, हम्म, सर गंगा नाथ झा के बेटा रहनि सबसे छोट, हुनकर नाम 3 भाई रहथिन, एगो तऽ मानि लिअ अथी बनलखिन अहाँके से बाप के पोस्ट पर में गेल रहथिन, ओ अहाँके वाइस चांसलर बनल रहथिन। अच्छा। बुझलियै? तऽ हुनके एगो भाय रहनि जे कलेक्टर बनलखिन। हमरा ई अछि जे ककरो बेटा अगर कलेक्टर बनतै तऽ हम जरूर माता के 5.25 किलो लड्डू चढ़ेबै। हँ, तऽ एहि एहि जगह के जे छै अहाँ सब कनि जे छै से एहि जगह के बारे अथी के जे छै से बंद करू, बंद करू, बंद करू। हमसब अहाँके पूरा अयाची डीह के भ्रमण केलहुँ। एहिठमा जे छै से ओ जे साफी जी छलखिन हुनकर लड़का से सेहो बात भेल जे ई पूरा डीह के जे छै से काम केने छथिन। ई सब सबटा जगह हुनके सबके बनेलहा छनि। ई जगह बहुत ज्यादा जंगल रहै जगह पर, ओकरा ओ ठीक ठाक कऽ कऽ सबटा केलखिन। इएह छै। तऽ हम अहाँके जे छै से पर्यटन विभागसँ रिक्वेस्ट करै छी जे ई जगह पर जे छै से ई जगह के जे छै से कनि एकरा जे छै से एकरा कनि एकरा जगह कनि मुँह कान बना देल जाय, जाहिसँ कि एतुका ई जगह कनि विकसित होइ। अयाची मिसरके तऽ पूरा विश्वमे नाम छनि, तऽ ई जगहो कनि जे छै से नाम होइ, ई जगहके अथी होइ। तऽ ई हमर रिक्वेस्ट यऽ। ई जे बोर्ड देख रहल छियै, शंकर दर्शन संस्कृत प्राथमिक विद्यालय सरिसोपाही, एगो समयमे एहिठमा जे छै से विद्यालय चलै छलैए सरिसोपाहीमे, लेकिन आइके डेटमे देखिए देखेबे केलहुँ जे की स्थिति छै ई जगहके, बहुत ज्यादा जर्जर स्थितिमे छै। स्कूल सब सबटा टूटि गेलै। एहि जगह पर देखियौ की सब छै। 1400, हँ, 1400 ईस्वीसँ 1940 ईस्वी तक एतऽ चललै, तकर बाद ई जगह जे छै ओ यौ स्कूल एहिमे तिस्कुल हम सबटा पढ़ने बंद। छियै, एकर स्टूडेंट छियै। अखन फिलहाल जे छै से ई एतऽ जे छै से खूब पैघ स्कूल छलै हन। आइ टोल के लोक जे छै से पढ़ै छलै हन बच्चा, हमरा सबके जे बैचलर छलै हन। हम्म, हम्म, बहुत एहन छै जे एहिमे पढ़ि कऽ आइ मास्टर छथि, लिखल नहि अबै छै लेकिन मास्टर बनि गेला। हम्म, हम्म, सबटा के 5 गो मंत्र छै, हम्म, बुझलियै? लेकिन सबटा के अलग अलग मंत्र छै। बौआ जी के हम्म, बहुत मंत्र छै बुझल, हम्म, बुझलियै? हम्म, ताहि दुआरे कहै छै अर्थ ध्यानम प्रवक्ष्यामि शृणु सर्वांग सुन्दरम हम्म, अत्यंत कृतम देव देवसी ध्यानम हनुमत प्रियम हम्म, पंचवक्त्रम महाभीमम त्रिपचनयनयुतम बाहु विदर्श भीयुक्तम सर्व कामार्थ सिद्धितम। मतलब टोटल सिद्धि हनुमान।